तू कुछो बाजै नहि छी, बाजबी तब ने बुझबै। कथी लए हम मुड़ी गोति कऽ बैठल रह? अंग्रेजी बजै छै, हरदम बाजैत रहबै। कहलियौ, कहै छी जे विदेशके कोनो मलेशिया जो, दुबे जो, कतार जो, सबठे तऽ कहै छै 10,000 लगै छै उड़ैमे, तऽ फेर तोहर कनिया 4 लाख कथी लए कहै छौ? नहि, 10,000 तू बेसिए भए गेलो। मगनिएमे उड़ा दै छै आ मगनिएमे ओतऽ जाकऽ काम कर आ मुल्को ढौआ कमबै छै। हेलो, 10,000 वाली गे। हमरा कते लोग कहलकै ये 10,000 मे उड़ै छै। तू कही ने हमर पैसा खर्चा होइ छै, नहि जो विदेश, एके बेर कह दे ने, भैंस खत्म भए गेलै, पंजाब चलि जाइत रहबै। 4 लाख कनिए भेलै रे, 4 लाख। ओहिना जे 1.5-1.5 लाख रुपया महीना कमबै छै लोग विदेशमे। तऽ ओते हम कतऽसँ अखनी 4 लाख लाबबै? 4 लाख के उठेबै तऽ ब्याज कते भेलै? सालेमे 6-7 लाख भए गेलै। तोरा जकाँ एड़ी टेढ़ी पेड़ी वाली धिया पुता के नहीं विदेश पठाबा सकती। बड़का टेंशन भए। तोरा पूरा देबा कनिया का फोन करने रहे एजेंट फोन में। अर्जेंट केने रहो कनिया में फोन? हाँ। तऽ बोलबी तऽ कनिया के पूछे, तोरा बात जरा विश्वास नहीं होइया पड़त। अरे ये नहीं आबी ये गाइड वाली। बोलबी तऽ एकदम। तोरा तऽ हमरा पर कहिया विश्वास भेलो जे आइ हे तू। हल्ला करै छी, की भेलै? अरे एजेंट कते पैसा मांगे छै विदेश जाके लागी से कही एकरा। एजेंट अखनी ओ इएह के ओतऽ अथी बैठल छै मीटिंग। हाँ, एही के। नहि, ई कहै छलै जे 4 लाख लगै छै उड़ैमे, कोनो देश जो, मलेशिया जो, दुबे जो, कतार जो, कुवैत जो। आ तोरा बाबू गाम जो। तऽ सब देश के छूटल छै। कुवैत के 2.5 लाख 3 लाख रुपया लगै छै, मलेशिया के 4 लाख 5 लाख लगै छै। तऽ 4 लाख उड़ै तऽ छै 10,000 मे ने। के कहैया फेर अहाँके? 4 लाख कथी लए कहै छै? दसे ई हजार हमरा? अहाँके के कहलक माय ये? लोग बाजै छै जे 10,000 लोक लगै बात छै। अखनी हमे अनिल से पूछा देब, अहाँके जे एजेंट छियै ओकरा से पूछा देम। ई कोन बात छियै? आँ लिए, अहाँके विश्वास नहि हैत ने तऽ हम अखन फोन करै छी। लगबी तऽ। हम नहि जेबै विदेश, बुझली? ये चुपू या। हम नहि जेबै। ऐ। एकरा हमरा पर कहियो विश्वास नहि छै। हमर बेटा छै, एकटा बेटा छै हमरा पर, एकरा विश्वास नहि छै आ लोक पर विश्वास छै। अरे लोग कहै छै 10,000 लगै छै उड़ेमे, 4 लाख कहि देलकै, हमर तऽ एक फीतार उड़ि गेल छै दिमाग के। कतऽसँ लाबै 4 लाख? 10,000 केना के लेतै? प्लेने भाड़ा लगै छै। ए बदनमरी, फोन लगा ने तऽ हूँ तऽ कते केना के लगतै 10,000? यहाँ ओना किया करै छी? अहाँके जायके मन यऽ कि नहि ये? कुदै छी किया यहाँ ये ओना? एकरा नहि लेबै जी। नहि ये यहाँ। 4 लाख टका उठबै पर। फेर देखै छी, फेर देखै छी। ककरा से उठेबै? आ एक बेर एजेंट से बात कर लिअ ने यहाँ के, हम अनिल आ लछो लछ जे पठेबै तब कहतै अरे फेर। चुप हो ने ये। हैया उठेलकै ने अनिल फोन, लिए, हेलो करियौ। हेलो। हेलो। के बोलै छै बौआ? नमस्कार आरू करही ने। के ने पुछबै के बोलै छी तब ने नमस्कार करबै। ए, बड़ हल्ला है, कथी की के फोन के जी? हमे रामलाल के माय बोलै छियै बौआ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहलियै की बौआ? हाँ। कते लगै छै उड़ैमे विदेश? 4 लाख रुपया। कोन, मलेशिया के लगे रहे ने? हाँ। हाँ, मलेशिया के 4 लाख रुपया। मलेशिया के 4 लाख? हाँ। बाप रे बौआ, बहुत भेलै ने, गरीब आदमी। ओ बौआ, मंगनीए में एकरा उड़ा दह, बौआ, मंगनीए में उड़ा दह। जी कते हल्ला कर छै, फोनो हमरा करऽ देतै ई? एकरा बाबू के खजन चिड़ैया जहाज पर जेतै उड़ कऽ, मंगनीए में उड़ा दह। नहि, मलेशिया छै पठबै। अयो, हमर माय बाबू नहि बुझै छै, मुरुख छै एजेंट साहब खिस। हले तोय कर, हले हले कर तोय, हले। माय बाप मुरुख छ, तू होशियार छ, हले कर न, कर तोय। निक बात कहना से तऽ ओहिना होइ छौ। यहाँ नीक कते बात दिन बोलै छी किया मे ये? एकर भिसा झड़तै बौआ? 15 दिन में। आ देखी बौआ, पैसा नहि छै अखनी, हमरा जोगाड़ नहि केने छियै अखनी, कुछो निटाए नहि। दाल दाल तखने सीटी मारे छै कुकर। छह धूर में घर बनेने छियै डी में बौआ, ओ घर आ बैंक में भरि कऽ तब उठबऽ। देखै छी, देखै छी, रामायण नहीं पूरे से, सुनबै छै एजेंट से, का। से हम थोड़ी ही ने बुझबै गा कि आप 6 दिन में बनेने छी कि 9 दिन में। कमाए तऽ कथी हमरा देबै ओहिमे चढ़ा कमाइ, हाँ। तहन हम एगो बात काम कए देनु। हेलो, हमरा हेलो। सुनू, हम अहाँके 4 लाख रुपया तऽ देब। हाँ। हमर घरमे हमर बुढ़िया ओते नहि बुझै छै। हाँ। पाँच तऽ ओ बात नहि छै, लेकिन हाँ। हमरा आरके तऽ होशियार छियै ने दुनू परानी। ए, तू हाँ, तऽ हाँ। तेहन होशियार छी जे गप करत कहलियै कि चुप नहि? ना। यहाँके ओ 4 लाख रुपया देब, कागज बनबऽ पड़त। तऽ से कहि दै छी। ककरा देखलियै तक अहाँ कागज बनबैत? कागज नहि बनायब। अरे तोरी बहिन कागज बना के भिसा झाड़तै पूर तो दै। होई नहि। कागज अरे कहाँ कोई बना राखू तऽ ले राखू। हेतै लिए राखू। बादमे करै छी। कागज कहाँ बना दै छै तोरी? कागज नहि बनबै छै, कागज नहि बनबै छै। ओहिना 4-4 लाख रुपया ओहिना दए देबौ तोहर बाप के घर से आनि के आँय। विदेश उड़बै छै तऽ कागज बनबै छै। बनबै छै ने तब ओहिना टका। अच्छा हल्ला नहि कर, एकरो कहब नीके होइ छै। ओना तोरा आर का आबी- दूटा हमरा विदेश नहि आबी, हम बुझि गेलियै। नहि तऽ विदेश घरे में चल खाना पकाइ है तब। हमरा दिल्लीए पंजाब लिखै छै। हाँ, बुझली? हम जेबै विदेश तू खाना पकाइ है। टेढ़ी ए! टेढ़ी पेड़ी सब लगियारी पेड़ी पेड़ी चटवा बड़ा पद बरता। ले जो तऽ खोकर। ओ तऽ नीके ने कहै छौ, कागज जे नहि बने तऽ काल्हि जे तोरा कोनो काम अर्जेंट दए दो, बौआ के जे मरबी आ नहि देतै नीक काम, सब कागज बनायल रहतै एक एक। ना कागज बना एक प्रति कागज हमरा दिअ, एक प्रति उ राख, एक प्रति लए कऽ जो। अरे तोरी काल्हि जे कोनो बात घटना भए जाय, प्रमाण रहतै तब ने C D O D S P S P लए देखेबै। परवान की भए हम मरि जेबै ना निखतर भए जेबै। आ काम जे बढ़िया नहि दो तब 4 लाख बढ़िया हेतै। पैसे दए देबै नहिये उड़ाबै तऽ। नहिये उड़ाबै, लड़ी लसा लगा दो। अखनी बहुते ठिना तेरंग भए रहल छै। सुन रामलाल, ओते मन के आकुत नहि कर। आइ हमरा सात दूर डी के जाइ छै बैंक में भरे लए, पैसा उठबै लए। के देतै ओते पैसा? अखनी मुँह जमा नहि देतै कोइ। मुँह देखी, थुथना देखी ना जेना। आइ एते पैसा हम फंसा दिए, काल्हि तोरा लसका दो, भिसा नहि झड़ो। 4 लाख के 6 महीना एक साल लगा देलको, कते ब्याज हेतै? मरबै कि जीबै? घरो जो छौ दिसो छै। मैं सुनू ने। कमाइयो ने मैं हेतै। ये भिसा झाड़ि देतै ने, तकर बाद में जब भिसा दऽ देतै हाथ में। एते गोरा जे गाम के गेल छै विदेश से कमा कमा पठबै छै आ हमरा विदेश जाय बेर में ई सब जोड़ घटाव गुणा भाग लस मस लघुत्तम भिन्न साइंटिस्ट एते हे। करै छै। ऐ अहाँके ई छोड़ि दही ना, हमर ई दिमाग खाली एकदम भऽ गेल घुसाइ यऽ। के चढ़ू हमरा हाँ? बला। तू नहि बता, अते लोक जे ठकै छै दुनिया में, ठकि लेने छै एजेंट, लाखक लाख टका लऽ कऽ भागै छै, कते के ठकने छै। एगो ई झगड़ा छै, गरीब सब आँय? हक नहि छै देखाबी गऽ। बजर खसुआ बकलेल अहाँ कहीं के नहीं तऽ। तोरे बाप बकले तो तू तोर मौसी बकले। तोही बकलेल, तोरे बाप बकलेल, तोरे बाप के ले हुडिया लेके जाइ छै, हम नहि जेबै विदेश। जतै ना, ये, देखलियै? तरनल छै बात मोर बुझै छै, कुछो है ना, बुझली ना? यही ने बुझबा सकबै के दालि रहि गेलै माय, हम जाइ छी। अखनी हकबा के बेटा हकन कानै छै, भीसा नहि झड़लै। कहै छलै कि दादी गे, 4 लाख टका बुझा देने छै, अखनी ओकरा 2 लाख टका ब्याज भए गेलै। आब कह, अर्जेंट कागज कहै छै नहि देबै, एक प्रति कागज हमरा कारण छै, ओकरा पैसा देबै 4 लाख, तऽ ओ हमरा प्रमाण नहि देतै हमरा बेटाके, तऽ केना बुझबै हम? अर्जेंट हमरा कोन फोन करतै, कोन कोन बात, कखनी की हेतै नहि हेतै? एहिसँ बोलू, हम नहि जा देबै। जाबे हमरा कागज नहि देतै तऽ हम नहि जा देबै।